जय माँ भगवती हरिहर देवी, जय ज्वालामुखी, जय शंभू बाबा, हर हर महादेव, जय मिथिला, जय मैथिली। जे भी केओ एखन हमरा फेसबुक लाइवसँ जुड़ल छी सबके वा जुड़ब सबके प्रणाम कऽ रहल छी, नमस्कार कऽ रहल छी, हार्दिक अभिनन्दन व स्वागत कऽ रहल छी। आइ विशेष रूपसँ हमर जन्म दिवस सेहो अछि, जाहिमे बहुतो आदमी हमरा आशीर्वाद शुभकामना देलहुँ, बहुतो आदमी फोन कऽ के शुभकामना आशीर्वाद देलहुँ। सबके बहुत बहुत आभार प्रकट करै छी। जेनाकि कहने रही जे बीचमे तबियत अहाँ सबके बहुत आदमीके नहि बुझल हैत, हमर तबियत विशेष रूपसँ खराब भऽ गेल छल, जकरा कारण ऑक्सीजनके कमी भऽ गेल, तऽ हमरा हॉस्पिटलमे भर्ती होबऽ पड़ल आओर 2 दिन 3 दिन हॉस्पिटलमे रहलहुँ। फेर अपना घरपर निगेटिव भऽ कऽ 30 तारीखसँ एखन तक छी। अहाँ सबके आशीर्वादसँ एखन तक ठीक छी। आगू मैया भगवतीके हाथमे छै अहाँ सबके। तऽ एहि क्रममे जे हमरा प्रत्यक्ष रूपसँ अप्रत्यक्ष रूपसँ अपन आशीर्वाद देलहुँ, खोज केलहुँ, ओकरा लेल सबके बहुत बहुत हम आभार प्रकट करै छियनि। सङ्गे सङ्ग हम अपना परिवारके सब सदस्यके बहुत बहुत आभारी छियनि जे हमरा एहि विपत्तिके बेरमे सब केओ अपना शरीरसँ मदद केलनि, ओहीके बदौलत हम ठाढ़ भेलहुँ। आओर एहि सबके बाद जिनका बदौलत हम एतऽ अहाँ सबसँ बात कऽ रहल छी ओ छथि मिथिलाके गौरव, अपना दरभंगाके गौरव, सबसँ वरिष्ठ doctor U C Jha ji. Doctor U C Jha ji जे हमरा अपना बेटा जकाँ मानै छथि आओर हमर ओ इलाज केलथि, आओर हुनका सङ्गे हुनकर सहयोगी सब छथिन रघुवीर जी, प्रदीप जी, अन्य। तऽ डॉक्टर यूसी झा जी के तऽ हम ऋणी छियनि जे हमरा ओ नव जीवन दान देलनि। एते पैघ डॉक्टर रहितो आओर जखन हमर लड़का गुलशन हुनका चैनसँ नहि रहऽ देनि, कखनो बार बार फोन करनि, अपने ओ फोन करथिन की हाल छै राम बाबूके, या हमही जखन फोन करै छियनि तऽ उठेला, नहि उठेला तऽ अपने ओतऽसँ फोन करै छथि की राम बाबू की हाल छै। तऽ हुनका डॉक्टर यूसी झाके हम बहुत ऋणी छियनि जे एहन समयमे जे मरणासन आसनमे हमरा ओ बहुत मदद केलथि, हमरा नव जीवन दान देलथि। नीतीश कुमार तक। आओर समस्त मिथिलावासी जे हमरा अपन आशीर्वाद छोट शुभकामना दै छी, सबके बहुत बहुत आभार प्रकट करै छी। हम ठीक छी, आब धीरे धीरे कनि कमजोरी अछि, धीरे धीरे ठीक भऽ जेबै। बहुत एहिमे कमेंट सब आबि रहल अछि आओर बहुत आदमीके हम जे हमरा सहयोग केलथि हुनकर नाम नहि लेलहुँ, कारण जे कते आदमीके नाम लेबै, बहुत आदमी हमरा मदद केने छथि, ताहि दुआरे हुनका सबके बहुत बहुत हम आभार प्रकट करै छियनि, हृदयसँ आभार प्रकट करै छी जे अहाँ सब हमरा बहुत मदद केलहुँ विपतिके बेरमे। बहुत तरहके मदद होइ छै, तऽ ताहि तरहक अहाँसभ अपन हमरा जतऽ जे जिनकर बस चललनि से ओतऽ जाकऽ ओ हेल्प केलथि। हमर किशोर भाइ छथि साईं भक्त गोपाल ठाकुर जी, बहुत बहुत आभार। कुमार गौरव मिश्रा जी, बहुत बहुत आभार। पंकज कुमार झा जी, बहुत बहुत आभार अपने सबके। हमर माधव जी देख रहल छथि जे माधव राय जी हमरा लागि कऽ काफी चिन्तित छलथि हन, जे बहुत ओ कानै छलथि हँ, आओर एगो क्रम एलै जे हमहूँ कानऽ लगलहुँ हुनका सङ्गे। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके आशीर्वादसँ हम ठीक भेलहुँ हन। आओर जे केओ जुड़ल छी सब आदमीके हम नाम नहि लऽ रहल छी, कारण एखन तऽ हमरा बाजऽके लेल मना केने छथि जे कनि कम बाजब। अशोक कुमार जी, बहुत बहुत आभार, धन्यवाद। एते आदमी जुड़ल छी। आ स्टूडियो हमर श्यामा म्यूजिक सेहो बन्द छल हमरे लागि के। राहुल जी, बहुत बहुत आभार। हमर प्रवीण बाबू अहमदाबादसँ देख रहल छथि जे प्रवीण झा जी हमरा बहुत हौसला अफजाई केलथि फोन पर बार बार, चूँकि इहो खुद बीमार रहथि, लेकिन कहै छलखिन अहाँ घबरायब नहि, अहाँ ठीक भऽ जायब, अहाँ ठीकसँ रहू, घरमे रहू। प्रवीण बाबूके बहुत बहुत आभार। कृष्णकांत जी, आशुतोष जी, बहुत सुन्दर। मोहन झा जी, सुजीत झा जी, जय हो, जय हो। सुनील झा जी, बहुत सुन्दर। निभा झा जी, धन्यवाद, धन्यवाद। श्याम ठाकुर जी, सरोज जी, परम श्रद्धेय मौनी बाबा के चरण कमल में प्रणाम। मौनियो बाबा गोपाल जी हमरा खोज केलथि, बहुत बहुत आभार। गौतम जी, बहुत अहाँके आभार। राजीव जी, फेर अहाँ सबके बीच हम आयब गीत संगीत लऽ कऽ। अहाँ सबके आशीर्वाद चाही, आओर अहाँ सब बहुत हमरा आशीर्वाद देलहुँ हन, तकरे बदौलत हम ठाढ़ भेलहुँ हन आ धीरे धीरे ठीक भऽ रहल छी। आइ तऽ गीत संगीत नहि सुनायब, कारण जखन हमर साँस कम यऽ, साँस धीरे धीरे बढ़तै तऽ गीतो संगीत सुनायब। राघव बाबू, हमर राघव राय जी, माधव जीके भाय साहेब छथि, जे हमरा हृदयसँ मानै छथि, हुनको बहुत बहुत आभार। आनन्द जी, कुलदीप जी, नवीन कुमार जी, केशव जी, बहुत बहुत आभार। केशव झा जी रॉक, माधव झा जी, बहुत बहुत शुभकामना। कनि स्पीडमे चलै छै ने। मुकेश कुमार तिवारी जी, बहुत बहुत आभार। मिट्ठू झा जी, धन्यवाद। राजकिशोर जी, बहुत बहुत आभार सर। संतोष जी, गिरेंद्र झा जी, जय हो, जय हो, जय हो। संतोष यादव जी, बहुत बहुत आभार। संतोष जी, राहुल जी, घनश्याम झा जी। और आब अहाँ सबके बीच ज्यादा देर नहि रहब। अहाँ सबके कृष्णा जी, प्रवीण बाबू, आइ भोरे भोर सबसँ पहिले अहीं वाला जे छै से शुभकामना प्रवीण बाबू पढ़लहुँ। अहाँ सब आशीर्वाद दियौ, अहाँ सब तऽ गार्जियन छी। हमर मनोज जी देख रहल छथि, शिवराम, हमर शिव कुमार झा टिल्लू जी सेहो जुड़ल छथि। शिव कुमार झा टिल्लू जीके एकटा हम गीत गेलहुँ हन, भऽ सकैए 1 से 2 दिनमे रिलीज हम करबाबै छी। मिथिला वर्णन बहुत सुन्दर रचना केने छथि हमर शिव कुमार झा टिल्लू जी। सरोज जी, बहुत बहुत आभार। मनोज जी, मनोज बाबू, बहुत बहुत आभार। हमर मनोज बाबू सेहो नीक राइटर छथि। कुमार दीपक जी, बहुत बहुत आभार। आओर कते आदमीके नाम लेब। मुकेश जी, रंजन झा जी, ठीक छै, तऽ आब अहाँ सबसँ हम विदा लेब। आओर सब आदमीके नाम नहि लेलहुँ, कारण जे ई स्पीडमे चलि जाइ छै तऽ हमरा नहि बाजल होइए। अहाँ सब आनन्द रहियौ। चलू अमरेंद्र जी धन्यवाद धन्यवाद। तऽ एहि लाइवके आब हम एतहि समाप्त करै छी। अहाँ सब अपन आशीर्वाद स्नेह शुभकामना दैत रहियौ। आइ हमर जन्म दिवस सेहो छल। सावन जी बहुत बहुत आभार। आइ हमर जन्म दिवस सेहो छल। दीप दीप श्रेष्ठ भैया को प्रणाम। हमर दीप श्रेष्ठ भैया भोजपुरी के बहुत पैघ डायरेक्टर छथि, जे अनेको हिट फिल्म में अनेको एल्बम बनेने छथि। दीप दीप श्रेष्ठ भैया के प्रणाम। तऽ आब हम एहि लाइवके समाप्त करै छी आओर अहाँ सब एनाही अपन हमरा सबके प्रिय गार्जियन स्वरूप मिथिला रत्न कुंज बिहारी मिश्र जी देख रहल छथि, जे हमरा फोन कऽ के सेहो अपन आशीर्वाद देने रहथि आओर कहने रहथि जे नहि एनाही हौसला बढ़ेने रहू। किशोर झा जी मालवीय, अहाँ तऽ ओनाही हमरा सबके हौसला बढ़बै छी। तऽ कुंज बिहारी जीके सेहो हम एतऽसँ प्रणाम करै छियनि आओर हमरा सबके बहुत हौसला बढ़बै छथि। गौतम जी बहुत बहुत आभार। हम आब एहि लाइवके समाप्त करै छी। अमरजीत यादव जी बहुत बहुत आभार। दीपेश झा जी, गौतम मिश्रा जी धन्यवाद धन्यवाद। प्रवीण बाबूके हर हर महादेव। हम तऽ आइ पहिले कहलहुँ जे अहीँके पहिल पोस्ट देखलहुँ आओर अहाँ सब आशीर्वाद दैत रहियौ। गिरेंद्र झा जी बहुत बहुत आभार भाई। राम भाई बहुत बहुत आभार। तऽ आब हम एहि लाइवके एतहि समाप्त करै छी आओर फेर गीत सङ्गीत लऽ कऽ अहाँ सबके बीच आयब। जे जिनकर किनको नाम नहि लेलहुँ, जे कोनो हमरासँ त्रुटि भेल हुए क्षमा करब। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ भगवती।